तऽ सुतली राति ने जाकऽ करेज पर बैठ जेबै, परनमा छोड़ा देबी हम। वैसे पहले हम अपन दिमाग चला के रखले रहबे। कथी? छाती पर चक्कू धक के रहबे सुतल। गई गई बुद्धि तऽ ये बन गेठबा सा सूद सीखा कहने ये भूठी के घुट्ठी में बुद्धि रहे है। चक्कू तानि के सुतते बुझल रहते जे घर वाली आई बैठबे करते रे मरकी वाला। आय। करोट जे फेरबे तऽ छाती ने भेसा जेते। जा। कनिको चालि चलन सुधारू ने। आइ बेटी भेल, जमाइ भेल, आइ गे एकरा पठैती कन्यादानी के लागी लड़का खोजला तऽ के बेटी बेटा वाला बियाह करते गे? सब कहते बाप है एतबे टा के तऽ बेटियो होते ओतबे टा के, तब ने गौआ समाज के मदद लऽ कऽ बेटी के बियाह कैली। आइ आदत अपन सुधारू, दिन से दिन बच्चा वाला आदत भेल जाइए। खाय ला मांग अबै है आ कनिको टाइम लगै है सरदुआ गोझनौट नहि आबि कऽ सुति रहै है। हाँ कथी करू, कलकी राति अहिना केलकै तऽ गोरकोरा उठा लेलियै, हमहूँ पलंगड़ी पर धो एलियै। कैला याय गई दैया गई अठीबा हमर जमाई है या मनसा हमर बेटी है वही या है। हाँ ओकर बाउ है बनबीरा, एकरा कुछ कहियौ ने मरकी वाला कहीं के देखिबा भतीजा तार गाछ टा के बैठ जेतौ तऽ पैद पैद भरबे। तू कह की चाहै छी? कह इएह चाहै छी, आ सुतै छै कैला बच्चा जाका। अखनी जे हम टोला में कहि देबो तऽ नाम घिना जेतै। के कहि दै रे गे, हम होन कोनो काम के नहीं ले छी। कहि दिया। हाँ। सुनही एकर करनामा गई। सुना दही। तसैया गई बड रस है एकरा देखै छी। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में। जिया रानी। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, जिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, जिया के अजोरा में ना। के मोगी के केहन भाग लागे ओते कोई के सामने में केना साल के बेइज्जती कर छी गे। देखी गई बेइज्जती होई है आ बहू के मारे है त इज्जत बढ़े है। आ सुतई के बेरिया हमरा आचरा के ओढ़ेली, सुतई के बेरिया हमरा आचरा के ओढ़ेली। आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली। त केतनो त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। भागल ये हमरा कोनो पेट ने बच्चा है जे भ जाए। होतो के नाय। सुन पहले बात। की? मेजमान छलो हमरा मोबाइल में। हाँ। फोन केने। आया कथी कहै छला? कल के बाबूजी। हाँ। गोर लागे छी। देखी तऽ मेहमान है तऽ गोर नहीं लगतै। आरो कुछ कहला? कहलकै की? की? कहलकै बाबूजी। हाँ। अहाँ सब चिंता नहीं करू। हाँ। अहाँ के घरे आबि रहल छी। आया मेहमान अबैया? हाँ मेजमान अबैया। रे मरकी वाला आगे कनिको पहिले कहने रहितौ दीदी हे एते भंटा छलैया घर ने पिलुआ लागल, कतर कतर के बकरी के दऽ देलियै। कनिको काल पहिले कहते दीदी चारो गो तऽ तरुआ निकालि लीतियै। देखी केहन है मरकी वाला। हे बगियै केहन छागे मेजमान के लाग जाइ छै तरुआ तरैला आ साई के लाग कथी किछो नै। साई के तरुआ खाय के मुंह रहते तब ना दीदी। देखबे करै छी केहन धुआ धजा है। आय पिठार ने बुरका देबै आ कड़ाही में गुड़का देबै तऽ तोही सब कहबे करैला भरुआ घर ने बनल है। तरुआ खाइया तरुआ। आया तऽ छौरियो अबैया। हाँ छौरियो अबैया। हमरा तऽ नहि कुछो कहलक। कहलकै की? कहलकै मतार मरि गेलै कि जिंदे है। दुर्गान ही वाला बजर गिरो तो। तऽ हम कहलियै हुकुकी चलते है। कहलियै ना? हाँ। ठीक है जाउ अतै तऽ कहबे बाप मरि गेलु। पहिले पूरा बात सुन। तऽ बजबै तब ना जोंक के जनमल कहीं के कहू ना की भेल? मेजमान कथी कहलकै मालूम हौ? की? कहलकै बाबूजी। हाँ। अहाँ सब चिंता नहीं करू। गई कते जोर से बजै धोती ने चुरका नहीं जाए। तोरा कैले ओ पतिया स्थिर से बाजू ना। कल के अहाँ के घरे हाँ। हम खर्चा मैया बन के रहब। गई दैया मेहमान कहल। हाँ मेजबान कहल के। देखी दीदी गई गई गोही ला लोक बेटी ला मरैया। देखी हमर बेटी के सोच सोचल कहे जे मतार के कोखने भगवान दोसर धिया पुता नहीं है बेटा नहीं है, तो सोचल के जब बुढ़ारी के सहारा बना के लागी मेहमान के पल्हा के अबै है ये बुढ़ारी के सहारा बन जात मेहमान। नीमन बात है। कान खोल के सुन ले। कथी? जब तक हम जिंदा रहबो हाँ। तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। तो मर जो ना कोइला जिंदा छे मारबै एक के लाठी ने। तो कथी करबै नहीं रखबै। हाँ तो अगर जे मेजबान जे घर जमैया बन के रहलो हाँ। तब मौगी तोरा दांती लगा लगा के मारबो। दूर जो एगो मेहमान के लागे दांती लगाओगा ये बेचारी भगा देबे नहीं है जरूरी। आ कहू जे गाल मुझे फुला के गेलो हाँ। तो सार बेटी मौगी तोरा नीचा से पर पाटी पाटी के तारा लगबो। आ या रहते तैयो दांती लगैते गाल मुंह फूलते तैयो दांती लगैते। आ या वैसा निमन जहर आइन दू खा के मरि जाए। कैला मरबे तो हम कथी करियै? तोहर पर दिमाग चले हो तो तू चला हम चलली। तो कतऽ जाइ छै? जाइ छै खेत। कैला जाइ छै दमकल चलबै ले। भगवान करे वही दमकल ने पिचा के मरि जाए। ए करिकवा के तातो लइए के जाइ छियै। गई दैया गई केहन केहन न्यूज ने सुनै छियै जे आरी पर जाइ छलैया गहुमन डसि लेलकैया। हमरा घर वाला ला कोई भुइसप्पो नहि रखने है जे धरा दे। कही तो गई मेहमान अते तो भगा केना देबै गे? अपना दिमाग से काम ले। अपना घर के भंटा ना बकरी खेलकै। जाइ छै दियादनी घर से जे तरकारी भेटतै 6 तरुआ 9 भुजुआ लोक जमाई के भगवान जकाँ मानै है। आ हम केना भूखले पठेबै? सब चीज बना के देबै बुढ़बा बरसबर मारतै तऽ मारि गारि सहबै आ रोताइन भऽ कऽ रहबै कोनो दिक्कत नहीं है। दीदी या बड़की दीदी या घरे कोनो तरकारी नहीं है? हमर सास जिंदाबाद, हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। हो जकर ससुरार जिंदाबाद रहतै से कथी के टेंशन करतै? पूरा घर में हमरा कहे अठीबा निकम्मा भ गेलै। जहिया से बियाह शादी करा देलियै तहिया से कमाए नहीं जाय है। हो के न जाओ कमाए। दिन समय कते खराब हो गेलै कहता। कनिको देर के लागी जे घर से बाहर जाइ छियै तो छौरा सब सास सब हमरा दरवाजा पर हुल हुल करऽ लगी, हुल हुल करऽ लगी है। कोन ठेकान कहूँ हमरा घर वाले के फुसरा लेलक तब। ताहि दुआरे हम कमाए धमाए नहीं जाइ छियै आ सब कही घर वाली के गुलाम बन के रहल। आजकल घर वाली के गुलाम के नहीं कहता। हो कहावत है कहत कबीर सुनो रे भाई संतो अब बहु बिना नहीं बउआ के करो रे बनतो। तो दोसर आदमी के नहीं बनी तो हमरा क्या ना बनत? एक बेर हमरा आप साफ कर लिया जाइ छी ससुराल ये वही घर जमैया बन के रहबै वही थोड़बे ने कमाए पड़तै। आराम से खबै आ जिंदगी नाते कटि जेतै। देख 4 घंटा पहले कह दिलियै करकिया तैयार भ जाओ अहाँ के नहिरा जाय के अभी तक नहीं आले। की कहियो हो तब नहीं मेकअप करे लगी है गोर होय के लागी से दिमाग खराब कर दिया। ए हमर बुराई चले है। नहीं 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 करकिया हां आय तो सोचे चमके छी गया। हां ये मेकअप कर लिया। हां ये हां अहाँ जे हमरा कहलिए सबेरे तैयार भ जाइला कत जाय के है? अहाँ के नहीं कहलिए हम आ बिसरा गेले हे। सुनू देखियो अपना घर में जहाँ के सब आदमी बात रहिए कहैत ताना रहिए मारैत से हमरा बर्दाश्त नहीं होइया। तैसे कहलिए सबसे निमन चलू दुनू प्राणी अहाँ के नहिरा आ वही घर जमैया बन के रहो। हमरा नहिरा? हो आयो त देरी कोन बात के चलू ना। चलबै? हां वाह देखो एहन धर्म पत्नी सबके होवक चाही। कोई दया नहिरा जाइला मार कैला नहीं हम करब नहीं। अच्छा बोलू ना कहलिया कथी से जाए? प्लेन से जाए कि ट्रेन से जाए कि मोटरसाइकिल से जाए? बोलू हाँ खाली। बाप किन के धो देने हबा? आय अपना त कमा के देखू सब आदमी कहीं निकमा ना तो हमरा तकलीफ नहीं लगिया, लेकिन अहाँ एहन बात नहीं कहू, नहीं तो कोनो दिन ना मिर्चाई गाछ से फांसी लटक के मर जाए, हम कह दी छी। हे भगवान, ये हमर बाबू सोना, आँय? ये मजाक कैलिए? मजाक कैलिए? उ बात सब छोड़ू, सबसे निमन साइकिल से चलू। साइकिल से? हाँ रे, साइकिल से जाबे ना तो बड़ मन लगी है। आई केकर वाला साइकिल आनि लेली? ए माइन के लिए आई साइकिल देखियो। याओ। हाँ यार। बैठू। आ, बैठ जाओ। की करू, नहीं कमाई छी तो केना काम चलबे पड़ी। ये चलू ना जल्दी ये। चलू। चलै छी। कर गया। हाँ। आ जइबै हम सिनेमा देख, आ सैया संगे हम गे। गे कर गया। हाँ आठी। आ जइबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गे, जइबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गे, सैया के झोलपिया देखे उल्टे पुल्टे मान गे, सैया के झोलपिया देखे उल्टे पुल्टे मान। गिर पड़ली है। कह दे आ गए, ये यहाँ तो टांगो तोड़ देलियो। हल्का चोट हो तो लागल, उठ उठ गई माय गई। उठ ना। ये नहीं उठाई हमरा, बैठेला चलू ना। ए उठ ना, सातो टांग टूट गेलो। ये सातो पकड़ नहीं टूट। बाबा दादा रे दादा, गए गए बात नहीं कहना। ओ बाबा, हमरा तो साइकिल के पंचर सटा वाला 5 रुपया नहीं संग में, एक टांग के प्लास्टर कत से करबी हम? ये जे कर के हस जल्दी करू। कथी करू, कथी करू? ए करिकबा के मुंह देख के दिल खराब है जे भेलिए ना इस साइकिल के वजह से। सबसे पहले सारा इस साइकिल के हम तोड़बे, साइकिल के। ये ये हमरा कुछो नहीं भेल हबा, देखियो त कते नीक चलै बुलै छियै। गे छगल भगल वाली, अभी तक कल के हमर टांग टूट गेलिए, बुझ गेलिए? साइकिल पे मन लग गया। हाँ ये। आय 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 जाने मन, love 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 you. हे अगाड़ी बैठ जाओ। अगाड़ी में? अगाड़ी बैठबे ना तो नहीं गिरबे। नहीं ये अगाड़ी में नहीं बैठब। कैला? अहाँ ब्रेक मारबै, हमर मुंह फूटि गेलै तब। ओए बुद्धू के समझाबे रे, घर वाला जे टकराही ना तो मुंह नहीं फूटी है। तब प्रेम बड़ी है। ये बड़ रसीला छी। हाँ बैठ जाओ गाड़ी। होतै चल। हे भगवान बल बल बचा लेला। आप कतौ नहीं रोकबो, डायरेक्ट तोरा नहरा जाबो। होतै चलू ना। हे आ अगले सीट सैया मोरा, आ हैंडल सटल हम गे, आ सैया जी पैडलिया मारतौ, पैडल घंटी टना टन गे। एना करू, हम पैडल मारै छी, आ अहाँ घंटी बजाओ, आब नहीं गिरब की। अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे, सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे, सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे। सखी हे आई तरफ पतीला को, बेटी संगा जमाइया ताई, बेटी संगा जमाइया ताई, भुजाबाई ओला परोर। सखी हे आई तरफ पतीला को। गई दैया गई मेहमान के ओला परोर बर चिकन लगई, आ यबै है तऽ 6 तरुआ 9 भुजवा कयने छी। हाँ धिपले धिपले मेहमान के खियाबै। हमर गई my रे, हमर की वाला रे के गई देख गई। गोर लगै छियौ my. My हटू ना, गोर लगै छी। आगा केहन अनेरुआ जनमल मेहमान हो गए? अनेरुआ जनमल नहीं, फटलहवा जनमल। आगे my. हाँ आगे जोर से चोट लागि गेला। अगे तोरे साँझ हो जे छोड़ि दै छी, दोसर जे रहितै अखनी गाँव में चलल है, कोनो बाइको वाला सा जे हल्का धक्का लागि गेल तऽ 1 लाख के दवाई करा। हाँ छोड़बे नहि करतियै, यही छी जे छोड़ि देली। उ केनका ब्रेक नहीं लगलिए की? कैला नहीं ब्रेक कैला नहीं लगेली। अब केना कही दोसर आदमी के साइकिल में केलो ढुआ खर्च करू। My गे तोरा हम बढ़िया जकाँ चिन्है छियौ। हाँ तऽ कथी अपना गाँवमे चलतिए है, छोड़ि देलियै बैठबै। वाह माय। ले लिया सब चीज। हाँ, पंखा नहीं चली हवा। गई दैया, कथी कहू मेहमान, अहाँके ससुर जे है कंडेंसर रहै बिगड़ल, 17 गो ईंटा गेट के चढ़ि कऽ गेलै लगबऽ से मरकी वाला पंखा लेने है, गिर पड़लै। हाँ, दुनू टंगरी एना घकोचि गेलै एना कऽ कऽ, तऽ पंखा लगेनाइ छोड़ि देने छी। गई माय गई। हाँ। गई तो बाबू चली हूँ ना। चल तो कैला ने कछुआ जकाँ खरबरा खुरबुरा कऽ पीट अबैया। तब ठीक है, हमर टेंशन छल भगल, हमर कमाई के खियाए। गे छली गे, आगे केहन भऽ गेलै भाई? एहने एहने बेटीके कहै जे जीर सन छली, जमैन सन भेली आ ससुरा गेने गिरथैन सन भेली। गई कथी भेलू आ? आइ गे, एको बाजी मतारि नहि याद अबै हो गे, एको कल बातो करबै? हँ गे माय, एना दिन एना राति। गई बड़ चालाक बनै छै। की? आइ गई, हम कखन तो फोन करै छलियै वा। खाली बाबू उठबै छलै आ कहै छली बाबू के, माय कतऽ गेलै? गेल हो तू कतौ टंडेली मारा, ताबे ने 10 पैसा बतियाई, ताबे थोड़ा मतार के थोड़ा अन्न पानि पचै हो। अच्छा छोड़, बाप हौ लबरा। आइ गे बेटी। कथी गाय? सासु ननद मानदान करै छलै? गई माय। हाँ। हमरा तऽ हमर साउस आ हमर ननद बड्ड माने हूँ, मगर हमर दियादनी गई मोटकी तऽ हमरा देख नहीं सकैया। अच्छा ठीक है, ओकर छोड़। सुन, एगो बात कहै छियौ, मेहमानके कहि दियै, आन बाजी अबै छलै ओ तऽ सीधा धऽ दै छलैया दीदी आ हल्लो करतियै, ये मेहमान चाय पीलू, नहि पियै छलैया। एहि बाजी कहियै हे, बड्ड शौखसँ छ तरुआ नौ भुजुआ बनेलियै या, मेहमानके कहियै खा लियला, खा पी कऽ जाइला, भूखले नहि जाइला कहियै। कथी? हाँ, खा कऽ कहियै जाइला। खा के जाइला? हाँ, नहि जतौ तऽ टेंशन फेर। या माय के, ये ये देखियो ना माय कथी कहलक आ? कथी? कई माय गए, कथी कहू अहाँके, ये माय कथी कहलक आ? कथी? आन बाजी जे यहाँ अबै छलियै या, हमरा धऽ दै छलियै आ ओहने चलि जाइ छलियै। आ यही बाजी जे आयल छी तऽ माय कहलक खा पी के तब जाइला। कथी कथी? हाँ। खा पी के चल जाए के लागी? ओ ये। ए, कथी भेलै ओतऽ ठिठियाइ छी? माय, एलिया एलिया, बात यहाँ तेहने गली से हम हंसा गेल। कोन एहन बात हम कहलियै? हम दुनू प्राणी ऐसे खा पी के जाइला नहीं छी आया। तऽ कैला? अइया घर जमैया बन के रहल आयल छी। हाँ। सब दिन गए? हाँ गए। नहीं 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 नहीं, बाप रे बाप, मेहमान उधर जहिना अयलियै तहिना चलि जा। गई दैया गई, मेहमान के भार बड़ीटा के दीदी गई, हमरा बुते नहीं सम्हरत घर जमैया राख के, गोर लगै छी, चलि जा चलि जा। मनसा। आँय? तोर माई क्यों नहीं रखबे, चल जाए लगी के? ये अब जाय लागी कहियो तऽ चलू ना। केना जेबे? कोन मुंह से जेबे? आय, बाप मतारी से हम झगड़ा कर लेलिए आ तू जे हमरा भौजाई के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मार लिया, कोन मुंह से जेबे हे? ये कथी करू तऽ? कुछो नहीं है, जे ना कर पड़े तो अपना मतारी के गोर लाग हाथ जोड़, लेकिन रह पड़ती है चो न मनोग ना। हो ये। ओ बाबू, माय टेंशन गई। मत। के? गई माय, गोर लगै छियौ गई। सोहागवती पुत्रवती, कहू ना की बात? रह दे ना। कैला गए? गई माय गई, तोरा फायदा के लागी आयल छौ हम दुनू प्राणी। गे, कोन फायदा? देख, आब तऽ तोरा एकोटा बाले बच्चा न हौ। ए। ल दऽ के हम ही छी। ताहि दुआरे सोचलियै, आब माइयो बाबू बूढ़ भऽ गेलै तऽ बूढ़ के सहारा बनि के रहब दुनू प्राणी। बुझि गेलियै, बुझि गेलियै। आज्ञा दीदी गे, जकरा एगो बेटा रहबो करै है तऽ मरै है तऽ ओहि बेटा काम लगै है, कोहा लऽ लेतौ, आगि लऽ लेतौ, आगे आगे चलतौ। आ समाजे के बेटा रहै है जे कन्हा चढ़बै है तऽ 4 गो चढ़बा वाला भेटतै तऽ एगो मुखबत्ती देबा वाला नहि होतै। लज्जो हमरा जमाइ, सुन, जमाई के रखला पर जो भाव घाटा लगै है। गे माय। कहियो तरुआ बघरुआ तऽ स्वाद के खाय, तऽ कहियो साग भात है तऽ नेरा के भागत नहि। गई माय, तब तऽ तू अपना जमाई के चिन्हबे नहीं करै छै। के? गे गे, तू नोनो भात देबही ने तऽ काकी सबके जे तू कह लागी मांस भात खैलिए। तऽ ससुरा जो नोने भात खेतै आ कहतै मांस भात खेलिए, जो लजो। गई माय गई। अगर तोरा बड़ जिद करे, सुन, यदि मेहमान रह चाहे है ना घर जमैया तऽ कही जमाई बन कर रहते दीदी तऽ नहीं रहते, खा लियो पी लियो चलि जा। रह चाहे है तऽ बेटा बन कर रह, जिंदगी भरि रखबै, मानता? कि बेटा बन के रहते तऽ जिंदगी हाँ रखबही हाँ मानता। ओके दिया गई रुक न गई पूछ देना। नहीं ये ये हाँ ये माई कथी कहलक? हाँ, कथी कहल किया? ये माई कहलक जब माई बन के रहब तखन त खा पी लू आ चल जाओ। से बात हमरो कहल के गाड़ी बोला। हाँ रही के हब ना त बेटा बन के रहू जिंदगी भर राखत। कथी? हाँ मतलब बेटा बन के रहबे तो जिंदगी भर रखता है। हाँ ये ए, राव भाई, राव भाई, तोरा मतार के दिमाग ना हो। मम्मी जी, हेलो मम। देखो मेहमान छी, मेहमान जकाँ बात बाजू, एना नहीं जे मारि पर मजबूर हम भ जाए। नहीं, नहीं, हमरा की? हमरा कहू तो अदना अदना बात के लागे जहाँ बेल गबी छलिए हमरा नहीं निमन लागल माई। कोन बात छलैया से? अच्छा छोड़ू, अहाँ कथी कहलिए कि जमाई बन के रहबी तो नहीं रह देबै। हाँ। कोई बात नहीं, लेकिन बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रखबै। हाँ। तो एकटा बात कहू तो हमरा बेटा में आ जमाई में कोनो फर्क है? कोनो फर्क नहीं है। अरे जमायो तो बेटा जी का है ना। अहाँ की कह चाहे छी से कहू ना। कहलिया? हाँ। तो बुझ लू आए दिन के बाद हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माई। माई गोर लगे छी। गए गए केहन निर्लज के जनमल होई गई। गई हम चाहे छियै भगा दिया, ई चाहे जे रहि जाए। आप तो रह बेटा बन के रहबै। हाँ बेटा बन के रहबै। ठीक है, चल गे चल घर। काम बन गेलै। चल घर चल। माई बाद में बेटी से बात करब। हम दोनों प्राणी ना भूखले छली आयल, बड़ी कस के भूख लागल है। हमरा पता है हम ससुराल रहल छी ना। हाँ। तो हमर सास हमरा लगे कते वैरायटी के तरवा होती बने ठेकान नहीं। पहले खिया दे तब आराम से बात करब। खिया दो? हाँ खिया दे। अच्छा ठीक है, ये नहीं आ। माई कथी? तोरा खिया दिया। हाँ। क्या जड़ में? माई जड़ नहीं गिरे। तोड़ देबो रे। कथी करै छी अहाँ? तो कथी बुझै छी? गए गए देखी तो एहि मरकी वाला के अखनी हम कमाए वाला छी तऽ एकरा हम खिया दी। गए दोसर के मतार बुझै छी तोरे एहन एहन बेटा मतार के गर्दन ने छुरी लगैला कहला बड़का मोबाइल लेब बड़का प्लेन लेब तऽ ओ कीनऽ पड़ल से बुझै छी। हम खाइला मात्रे मंगले। कमाइबे नहि तऽ खाइबे कथी? बोल ना। गए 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 कथी करै छी? गई माई गई गई तू अपना जमाई के केना ना मारै छी गई? देखी क्या करो कुटिया क्या करो झोर, हमरा बेटी आँखि से खसै है लोर। गई तो कैला चिचियाइ छै ओते? आगे माई। हाँ? आगे तू अपना जमाई के केना ना मारै छी गई? जमाई के हम कतऽ मारलियै या? गई दिया गई अखन त नहीं मारलै, कतऽ झूठ बाजै छी? गई धोछियाही गई जमाई के नहि बेटा समझ कऽ कनिका डाँटन डाँटन दऽ देलियै या। बेटा समझ के? हाँ। ये हाँ। ले तोरा जते मन होय हो तते मार, हम नहीं बाजब। कैला कैला दिल के कई कई तोरा ई गोर नहीं है, हाथ नहीं है। अरे अम्मा, अरे जब सब सही सलामत हो तो कोनो अपांग तऽ नहीं छे। अपांग धिया पुता के मतार बाप कहुना झेलै है। आ ई हट्ठा कट्ठा के देह ने घुनाठी लागल है। अरे जो ना कतौ रिक्शा चलै है, रिक्शा चलै है जो ना। रिक्शा? हाँ रिक्शा चला। जो निकल काम करबे तब खेनाइ भेटतै। बुझ गेलियै हम बात। निकल लिया से। बुझ गेलियै हम बात। जाओ जाओ गे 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 तोहर मतार हमरा मारी हो तू ठिठियाइ छे बर ये प्रेम कर छे तू। आई आई ये हमर माई अहाँ के मार देलक, अहाँ के दुख लागि गेल? तो नहीं दुख नहीं लगलै। ये माई अहाँ के बेटा समझ के कुनका हाटन डाटन दऽ देलक, बात ही नहीं बुझी। ओहो आब हम बात बुझलिए। तबिता से कंफ्यूज छलिए कि सास भ के जमाई के ना मारते। मम्मी जी गई दैया गई ने क्या कहै हे हर कौआ थुथुर कौआ ज ज मारे त त पौआ। नहीं हम पौआ ने पसेरी छियै पूरा। तो हमरा बुते नहीं समझ बपहिया के आबऽ दियौ। या कतऽ गेलै मनसा बा? हाँ ये मनसा बताय। कहिया छी? या छी। एनिया। हाँ कहू ना। हाँ बाबू है। हाय। गोर लगै छियो। खुशी रह। ये हाँ ये मेहमान रह गेले। मेजबान रह गेलै। बेटा बना कर रखलिए या। बेटा बना के। अरे मोर की वाला हमर बेटा तोहर के। से बेटे हेतै ने। त केहन बाउ छै निकम्मा। बेटा बानर भेल जायो हटबही डटबही से नहीं होई है। से बात। हाँ आइरो सार। जा बाबूजी। हाँ। गोर लगै छी। खुश रह। आ हम अहाँके सार नहीं छी, हम अहाँके जमाई छी। तू राजा के बेटा छी कि महाराजा के? केहन ससुर है अहाँके समधी के नाम नहीं पता हवा। यो यो हम नहीं राजा के बेटा छी आ नहीं महाराजा के बेटा छी। हाँ। हम तो अपना बाव फटलहवा के बेटा छी ना। ठंडी लगा के बैठल छी। आ काम करबा। हो बाबा कहि दैया गई गई हमरा घर वाला के दुनू प्राणी मिल के मार देलकै गई माय गई। कुटिया कुटिया के देलकै गे। बाबू तोरा घर वाला के बेटा समझ के डांटै हो त कैला फकरै छै एते। बाबू बेटा मान लेलकै। हाँ ये आय ये त आउ ना कैला मार दो तब। आउ ना हमर बाबू ने देखी त घर वाली पर विश्वास नहीं होइया। आ गे पोन लहरी गे। लहरी है ना। हाँ। हाँ बाबू हम पकड़ै छियो तू मार। गई ये गई मरकी वाला इतनी टाका निशाना एके जगह जाए कहीं ना जिंदगी भर बैठल होते ओकरा। सुनो अहाँ सब दिन कनिका कनिका का दवाई देबी। बेटी के ला जाओ क्या बउआ के खाय ला ने पूछलियो गे या तरुआ ठंडा जेतै जा खिया। चल चल चल। आ या टिफिन ने हो तो सचमन के तरुआ खा। हां सब खा लेबो। जा जा जा। तरुआ अरे भरुआ कथी खेबे? तरुआ खाय के मुँह भूख लागल। जाबत कमेबे ने ताबत खेनाइ नहि। आय बुझ गेलियै। कथी बुझै छी? कथी कथी? बस बस बुझ गेलियै बस नहीं मारू। चुप्पा साथे निकलैया से काम करबे तब खेनाइ। बुझ गेलियै। संजय पासवान जी, संजय पासवान जी जतऽ छी मंच पर आबऽ के कष्ट करू। जल्दी आबियौ नहीं तो हम मार के फेंक देत। क्या संजय तोरा बचेता है? नहीं नहीं हम बुझ गेले बात। आ जाओ ना जाओ। जल्दी से जो ना कतौ केकरो में कामो करना रह। निकम्मा निठल्ला कहीं के। ओ बाबू हम ससुराल में लिया कल आराम से बैठ के खाए काम काज नहीं करे पड़त। अइले तो एक गिलास पानी दलका नहीं चाय पूछलका आ खाइला मांगलिए तो दुनू प्राणी हम धोए लागल। बस आइ हो जब ससुरालो में रह के कमाइए के खाए तो वैसे निमन घर के लाइन रहब हम वही कमाबे। कथी भेलो तोरा? ये पेट फूल गेलियै। कैला? ये बेसी खिया गेलो। गई माय जे छलै आइ खाना बनैली दालि भात आ तरुआ आलू के तरुआ भंटा के तरुआ कोबी के तरुआ परवल के तरुआ सजमनि के तरुआ। रह दाइना रह दाइना। हाँ गे गे निर्लज्जिया तोरा कनको लाज शरम नहीं भेल गे घर वाला ये भूखे टेवाई हो आ तू अपने ठूस के चले ले। आई आई हमर मतार बाप यहाँ अहाँ के बेटा समझ के कनका हाटन डाटन the देला त एते फुदकै छी। एकटा बात कहू त? हां बोल। यहाँ के मतार अहाँ के कहियो फूलो चाटी मारने हां? हमर मतार के बात करै छी? हां कि हमर मतार गे कर गया कि हमर मतार त लक्ष्मीनिया आइ तक कहियो हम फूलो चाटी नहीं मारने। हां आब हम पूछ गेलियै कथी? यहाँ के मतार यहाँ के बेटा न जमाई मानै छला। कथी है? मतार बेटी मिलके बेटा जमाई वाला खेल खेलै छै। देख कर किया तोरा बाप मतार के ना हम बात बुझ गेलियो और ये हमा नहीं रह दिया चाहिए तो दुआरे कहीं पहले कमोगे तब खाइला देबो। चुपचाप सामान ले अपना घर चल वो ये हम कमाबो और ये कमा के तोरा हम खियाबो। चल चल चल। ये वही जब तक कमाई हाँ आप कमाबे तो सुनो ना। हाँ हाँ अहाँ जाओ। हाँ कमाए। हाँ कमाबे की ये कोई के त खर्चा बचतै, हम तब यही ला रहै छी। यहाँ के जब महीने महीने पैसा छूटत